तेजी तेजी किया भागै छै धीरे धीरे चलू ना मागी घाट दियौ पहुँचाय बटही में पूछै रे बटोहिया ई मागी की न के जाय ई भर की न कर आन्हारा हमे रे बटोहिया ई भर छठी मैया के जाय ई भर दीनानाथ के जाय ई भर घाट दियौ पहुँचाय ई भर घाट दियौ पहुँचाय। मुनिया काकी हाँ ये गई मिया छठी मैया के तऽ गीत गाबलियै हमरा ने घर जे जोड़ै छै ने दीवार माटि के से उगैत उगैत थाकि गेलियै अहाँ तऽ एकदम ये की कहियै कहलियै की जे छठि के तऽ जे छै चूल्हो टोला में कोइ जे छै अथी करै छै शहर बाकी बाना छठि के चूल्ही बनबै ला आ लऽ जाइ छै घर साटै ला। ये नहि एगो चूल्ही होइ छै। देखियौ हमर साउस 4 दियादनी छै आ चारू के पाबनि छै तऽ सब ले अलग अलग जैसे चूल्ही जे पारा पड़ै छै तऽ सब बेर हमही माटि लऽ जाइ छियै ने। हम घुसकी के हम जानि बुझि कऽ रखने छी भागि जैती अपन सहेली ला ए घर जोड़ै छै बुझलियै जल्दी जल्दी माटि लए जेबै ने पता यऽ ओहि खेत में से लए जाइ छियै कोड़ि कऽ कोइ देखतै ने तऽ गाइरो देतै। चूल्ही पारे में पूरा अथी चूल्ही पारे में पूरा देह में माटि लागै छै लोक तऽ खेल सिखाबै छै। कहबै ई जानि बुझि कऽ हां झूठ बाजै छै जे झूठ बाजै छै ओकरा देह में घा होइ छै। एने सुनू ये मिरचैया वाली ये कथी जे छै से फुसुर फुसुर करै छै। नहि नहि कहै छी अब ना चूल्ही पारे ले लए जाइ छै हमर तऽ चूल्ही बनि गेल छै। हमरा बुझाइ पड़ैया घुसकी के अहाँ अपना भाई से बियाह करबै की एहि बेर? तऽ आइ बियाह कर ने लिअ। अखनी बियाह शादी के नहि सोचलियै अभी पढ़ै लिखै छै अभी हमर घर तर बनि जेतै की करबै नहि हेतै तऽ ये घुसकी दाइ आइ छठि में हमर भाई एतै ने पारन दिना तऽ अपने भाई से अहाँके बियाह हमर जेन सैंडल में हमर तरवा में जे रूप छै ने अहाँके भाई के मुँह में नहि है। देखियौ देखियौ आँय किया एना बजै छियै चलू ने हेठिना से कर लै छियै आबू आबू ये आँय चलू घुसना केहन छै 100 गारि दाँत याद छै। ई घुसना के ओकर खेत में माटि कोड़ल छै घुसना के छियै ये कहीं हाथे से तो कोड़ के ले आउ ये कहै छै हर साल जे छै से हम एते से एते माटि कोड़ै छियै कुछो नहि करै छै जखनी एतै ने भूसना बौआ के तऽ एकदम जे छै से मधुर बोली कोयल सनक आवाज सुनि कऽ ओकरा एहन कऽ जे मोहि लेबै बड़ा सीधा करू दै छी जल्दी जल्दी कोड़ि के दियौ ने। ए ललमुनिया काकी ई भूसने बौआ के खेत हाथ उठा के दियौ ने हमे हम तऽ कोड़ि नहि के राखै राखै छी। तऽ राखू ने ओकर नहि छै भूसना बौआ के नहि छियै तऽ के कर छियै ई ओकर छियै खखाइ के छियै। अच्छा जल्दी जल्दी लियौ ने हाथ उठा के यहाँ से ने कोदारि से लाउ ने उठबै कथी हम अपन करै छी अपन करू जे भऽ गेलै दाइ तऽ एकरा कोदारि नहि छै अपना के कोदारि मांगै ले ले बुझलियै ई लगा के हम 5 खेप माटि लए गेलियै उगि कऽ हम दुनू भाय भौजी छी दुनू ननद भौजी की कहौ तिल बेखनी ननद जे दए दियौ ने कोदारि दए दियौ भऽ गेलै एतने उठतै नहि अहाँ कोड़ि के राखू हमरा आरके राखि के आबै छियै घर पर से जेबै रखै लए हमे तऽ अकेले रहबै नहि तऽ हे केना अकेले छोड़बै आ कोइ जे एते बियाह कऽ के लऽ कऽ चलि जेतै तऽ फेर एके ननद हमरा हिम्मत छै जे हमर ननद के लए जेतै एते हिम्मत आब ये ई कोदारियो केना हिलैया ये जेनाकि जे छै से हमर ननद छथिन हिलै छै भने कहलहुँ दाइ अहाँ जे बियाह कऽ के चलि जेबै ससुरारि तऽ आइ जे छै से कतनो अहाँ टोला मोहल्ला के ननद छियै तैसा की एको रत्ती नहि लागै छै कि जे हमरा अपन ननद नहि छियै लेकिन बड़ नीक छै अपन ननद छियै अपन बेटी के बियाह करि देलियै तऽ नैहरा नहि बजलियै बेटी के ये कहाँ जे छै से आबऽ देतै काम लेकिन अपन ननद छियै आ काम भए जाइ छै ने तऽ मुँहमे ने हगै छै एना छै मीठ मीठ रतन बोलै छियै तोरे छुरी कलेज ई जे छै अपना घर वाला के नीक से जे छै से पहरा पहरा देतै। ए न सुनू ने की बोलू ने हमरा तऽ घर जोड़ै छै तऽ माटि लए जाइ छियै जल्दी लए के जेबै बने चलि आयत ने तब गप भाषण दैत रहबै। कहलहुँ की हइये नीचे वाली कोइ के ढरियाबू ने हइये ने ने कहलहुँ की हम पानि मे नहि जेबै हमरा डर होइया। एहि दुआरे अथी देखै छियै आइ जे हम माटि लड़ाइ करलियै ने तो ने सिखा कुती करै छै दूटा आ हम भैया के निकल गेलहुँ फेर गै मिया हम कहाँ जाइ छियै ओकरा 40 छै सोच लियौ हम नहि जाइ छियै कोड़ि के ढरियाबू माटि एने सुन ये हमरा लगैया कि बाप रे अहाँ के ननद तो अहाँ के चालन में पानि भरबैत हेतिए कनिया। की करबै एकर के बात सुनै ल पड़ै छै ना। फुसला के कइनो कर के कहै छियै माटि आ संग संग में उगि दै छै। त छठि पाबनि में अखन त अहाँ के घर वाला एबे कयल हन ने, कहियो ने कोनो जे छै लड़का खोजि के बियाह कऽ देतै गे मे ननद रहते रहते एना खायल हन ने पचल। चलू हमर घर वाला कहै छै कि हम पढ़ै लिखै लिखै में गे एते पैसा खत्म होइ छै बुझलियै। एक मठली एको गो काम काज नहि करै छै। ई तऽ कते पटियै ना छै तब जाके लए जाइ छै। कोनो जे छै से कोनो चक्कर या अहाँ जे छै से अपन जे कोनो से बात ना सुनू ना एतऽ पढ़ के ढरियाबू माटि के बुझलियै। अहाँ सब जल्दी लऽ के जाउ कथी आदमी कुतर कुतर के नहि नहि कहलहुँ की चलू ना बियाह सुनू ने नहि हेतै तऽ जे छै से अहाँके भौजिए खुनै छै बेटा कमेला हमर माय बाप के करियर छै। अहाँ गाम घर के बेटी छियै कनी बोली में लैस के राखू ना। कथी बेटी छियै तऽ कथी अपना बाप माय के बेटी एके गो के नहि होइ छै माय बाप के समाज के बेटी होइ छै। हमरा के बेटी देखलियै ओ कहानी में नहि छै बाप मरि गेलै तऽ बाप कथी लए कानै छी तोहर बाप हम माय मरि गेल ने बौआ कथी लए कानै छियै माय। जब माँ बाप मरि गेल तऽ कोइ नहि कहलक हम बौ बनब। इएह कहानी अहाँ करै छी बुझलियै ने। हमरा कुछो कहि दे कहानी भेलै। जब 2 टका रहै छै ने तऽ सब चिन्है छै अहाँ हमर दाइ छियै हमर बाबू छियै। अखन जे अहाँ जे छै से कनी अथी में हमरा के बेटी के देखै छै आबै छै टोला मोहल्ला में देखा कते दुनिया में सबके सब कुछ देख के बैठ रहलियै। रिटायर भए गेलियै ओतने टा के उम्र। अच्छा एना सुनू ना अहाँ एना करै छियै ससुराल में इएह मुँह ठोर बसल रहत तऽ जइबै एना बास है ससुराल में हम अहीं के बोला लेब हम अपना बास के। जोन सब खेत में काम नहि करने तऽ बैठ गेलै खाय खातिर। मैं खाना बनबै में लेट कर देलकै। मैं समझे कोनो बात के तब ने मगर ए खेत में के माटि काटै छै बड़ा गजब छै माटि के काट काट। ए ए तोरा के की करै छै खेत के कतौ छ ने बैठ राख बैठ राख के है की भेल की करला गहिर का का की करला बर्बाद कर देलक खेत के एने काम करै छै तोरा के। हाय आइयो कथी रसगुल्ला कहलौ जे केरी माइटे ने लेलौ त अहाँ के कोनो जे छै से चाउर गहूम अहाँ के माइट के गोला के पीबै तोर दे बता रहल छै कते माटि कोर के लागल है कनी ना माटि लेलै ठीके कहलौ कहलौ माटि दे में से दे में माटि सुख गेल छै माटि करैत करैत। ए ई हमरा के होली खेललियै माटि होली खेलै छै होली ठीके कहै छै देखन कते हमरा पीठ आर अच्छा ठीक छै माटि नहीं में बहुत तोरा माटि लागल हे सुनू ने ए ना सुनू त सुनू एके बेर आ तब देवर आ भौजाई सब जे छै से ओना अहाँ भेज। अरे भाभी हम अहाँ के देवर छी हमरा घर पर चलू बैठ के चारि टाइम खा लेब। नहीं बौआ है ना सुनू लेकिन माटि कभी खेत के खेते से उपजाबै छियै खेते गहिर करबै केना हेतै। ज्यादा हम थोड़े छै छठि के जे छै से चूल्ही ला लै छै ई हम घर ए भाभी ई छठि के चूल्ही के माटि छियै देव माटि सुखि गेलियै हमरा लग हमरा भोरे सुखि रहल छियै। ए बौआ है ना सुनू ना ठीक है हम कनिए टा माटि ला दै छियै बुझलियै आ तब नहि लए जायब। कनिए टा केना लागलियै सुनू तऽ अहाँके जे बकरी घर में काल्हि माटि लए पड़ियै सर हमरे खेत के माटि छियै हमरे चिन्है छी माटि के। सुनू कहलियै कि कथी कथी तोरा के बहुते माटि उगलियै अंदर कहियो की जे माटि जे खुनै छलियै ने तऽ पैर पिछड़ि गेलै गिर गेलियै से माटि लागल छै। तऽ कहि तऽ देलियै ने सुनू बौआ हे। अच्छा ठीक छै अबरिये टा लए के जाइ छै आब नहि लए कनिए टा लए सुनू ने माटि हम जाके बाबू माय के कहि दे माय हमर केहन छै चिन्हते छियै। ए तऽ अपन माय के नहि कहियो चाची के नहि कहियो तऽ अपन मौगियो के भेज देब बुझलियै। कोना कुमार कुमार ठंडी के पटैने छियै बात कर जखन माय के सीधे गला में फसरी लगा के मारि दे एहन छै बौआ सुनियो ने। देखियौ अहाँ नया लेबे छै हमरा माय के नहि चिन्है छियै बुझिया ई चिन्है छी पुछियौ चबिया के माय ओकर चाची के मारि देलकै फसरी लटका के एते हर छै। हे सुनो ने एक जखन माटि खुलै छै ने त पिछड़ि के गिरल देखियौ छठि के चूल्ही ला लोया छै हम थोड़े कोनो अथी में रहै छै कहू ने अथी दे में लेट भए रहल छै जोन ने खेत में बैठल रहते खाय खातिर पहले खेत से निकलो तू जाना हम हमरा आर के जाइ पहले खेत से निकल देखियो कोदार लाग के कते हठ भ गेलौ जे कोदार लक के मतलब कि अहाँ के घर से सोना चांदी ले जाइ आइयो अहाँ के ले जाइ बोले के लुरे नै मत यो बौआ यो यो हे की यो एना बोले छै एक त मत करे खेत में ऊपर से सोना चांदी है भाषा छी काका पुतो छी है ओकर छी खखवा के पुतो तोर भौजी चुका त कोन गाम के चुके एना बोले के लुरे छै त मत कर रहल के दियो ऊपर से भाषण छोड़े छै सोना चांदी सोना चांदी। अच्छा आब चल जाइ छी आब नै माटि लेकिन ले लियो मतलब कि अहाँ एते जे उड़ै छियै माटि खातिर बाप रे बाप लागै छै दुनिया में माटि ना जाओ दुनिया में क्षेत्र ला लेबै जाओ दुनिया में ला लेबै क्षेत्र जाओ दुनिया दुनिया में की किया ना किया ना प्रेम से इज्जत से बात करै छियै त एगो इज्जत माटि खातिर एकरा इज्जत गोर पकड़िए माटि खातिर बराबर पकड़ै छियै चूल्ही पारै छै ने एकटा चूल्ही अहाँ के हम दऽ देब लेकिन हमरा पारा दी हमे कह दै छी हम जाइ छी माटि नहि देब बिना कर आवाज शांत करियो एकरा बोले सिखबू तब तक नहि चलतै सुनू ने गाम में कनिया कर रहल छियै से कहियो ने जे छठि के जे चूल्ही बनबै छै त एकटा चूल्ही अहूँ के बौआ पहुंचा दे अखन कहै छै बेगरता छै त गधा के नाना कहै छै बेगरता से केनाहु के जे छै से लऽ के जाउ धर अम्मा ओकर टांग हाथ पकड़ बोले के लिए ने तमीज ने सीखे ने एते गाम में पूरा गाम में ककर कनिया हमरा सना बोलले हे दे आब जाइ कथी ला मौग में हरा मौगी सब से आइए भीरे ले दे मां नै कोनो ने दान ई दान ओकरा बोले सिखा जे हो जाइ छै जलखै लए के जन ला सेहो जलखै नै पहुंचत खेत तक की कहलबै की करबै जलखै नै लए जात की कहलबै ए कुछ खा लेबै ले काबू दाव लाबू तसला लाबू मैं मारै छी अहाँ के हे ये लाबू सुनू ये बौआ बात लाबू ने तसला हे बौआ बात मानू ने अहाँ हमर त सोहदर दियोर छै ने दैया के दैया अहाँ सनक दियोर त पूरा गांव में नहीं ओ बिगड़ल लोग एक केना सतुन एना लोग बोलै छै एक टमाटो काटे छै बौआ ओकरा ना बोलै छै ओकरा सिखा दे पड़ोसिन के हमर जे छै से दियादनी भेलै लेकिन समझा देबै आदा ओकरा तरफ से हमरा माफी मांग छै ध्यान दे कनियो हमर गाम के धी बेटी छै दुगो बात बोलते बर्दाश्त कर खुशी गोर लागै छै एक उमा ठल्ला के हां नि ठल्ला के उठल लू एना करबै ने अगर चलि जेतै देखियौ